के भौजाई सब केहन भऽ गेल ये हर हमेशा झगड़ा लड़ाई, हर हमेशा झगड़ा लड़ाई। झगड़ा लड़ाई केला से की होइ छै? अरे जकरा काम काज नहीं रहे ना, बैठल बैठल जे खाई त उमकी चढ़ जाय है, ताहि दुआरे ओना करे है। बात है दुनू के त स्या है नहीं गांव में, ताहि दुआरे उमकैत रहै छै। अरे चाहे बाबू बुढ़वा है, ओकरा त मोजर दै नहीं है, ओकरा धोखा थोपिया दै है। आ पूछे त के हल्ला आदमी फोन केलकै ओना क क कहलकै एहन दिन एहन राति छै। आ बुझियौ अहाँ अपने सब कते दिन जेबै ओकरा सबके फैसला करैत रहबै। सएह कहियौ ने कनी, आँय कई दिन जब अपन घर दुआर छोड़ छोड़ के फैसला करैला, आ ओहो जेबै त ओहो लग कहतै कि पंचायती करै अबैया, नहीं, पंचायती नहीं, करै एहि अबैया। खरियार के सबटा बात कहिए देखे रे, कि छैये सही बात कहै जे छी। हेतै से हेतै, देखा हाँ। जेतै। जा। दरभंगा वाली भौजी या? हाँ, ये हम तऽ फोन केने छलियै या? हाँ, हम ही फोन केना की केली। छियै? दूर जाउ, अहाँ के दुनू भौजा जे छै गाँव घर के लोक के मोजरा नहि दै छै ये। बुझियौ। तते ने दुनू लड़ै छलै, तते ने जे हारि के जे छै हम गेलियै समझाबे, नहि समझलक, कहलियै कि अहाँ सबके फोन कऽ दै छी, अहाँ दुनू प्राणी जाके कन समझे। अरे हमहूँ सब कते दिन आबि आबि के समझा दिए, अहें कहियो ना भौजी यौ कते पानी। दिन आबि के समझा दिए। भैया सब मन बढ़ा बढ़ा देने दुनू मौगी के। सही बात कहै भैया छै, सब। माँ गे माँ, एना ने मर्दवा मर्दवा सब कहियो। मुद्रा कमा कमा के दै छै, मौगी सब खाइ है आ चाहे केकरा घर। ये, ये, हाँ। ठीके कहलियै, मर्दवा सब मन के हमर बाबू चढ़ केना है? गई माँ, गई माँ, बाबू के तऽ पूजा बुढ़बो के चार चोरी के मारो ओंघरा ओंघरा के मरल के। गई दैया गे हाँ। दैया, यो हमर बाबू के मार दे दुनू सौतीन मार देत। नहीं नहीं चलू चलू आइ दुनू मौगी के समझा देबै, चलू, आ नहीं चलू, समझते चलू, ना तऽ चलू। बुढ़बा के लइए के चलि कनी चलू तऽ। चलू। चारि लिया थूक देबै मौगिया सबके। हमरा आँय? तऽ लगल कनी- दाइये। आँय? बुच्ची सब कहीं गायरो नहि पढ़ै हमरा। अरे गाय। गाय पढ़तै, एगो थकुच तऽ देबै, चलू ने कनी। आँय? कथी लोक बुझै है? सबरिया भऽ गेलै, ये लोक सबरिया भऽ फोन गेलै। कऽ देली। कम से कम अहूँके तऽ बात मानत, ननद ननदोसी छी। की बात मानते? कई बेर समझा बुझा के जाई, ई मनसा तऽ हमरे पर खिसियाइत रहै कि बेर बेर तोहर नैहर जियाओ। आँय? दाय, आइ के अरे खिसियाब नहि यहाँ पर। समझे नहीं हो। खिसियाब नहि, अपन काम काज छोड़ के आबै पड़ै। सही बात कहै छी। अपन गे माँ, गे माँ, हैया देखियौ। बाबू, बाबू गोर लगै छियै। की भेल हौ? गोर लागै छी। बर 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 पुतवा। तोरो? बुआर के पेट पर। ये सब कान में चोट लागल है, कारी कारी भऽ गेल है ये। हे भगवान, एकरा दुनू के की उमकी चढ़ै छै, सार सारा जिका लड़ै छै दुनू यौ। लड़ै छै दुनू दियादनी आ मारि खाइ जाइ जाइ बुढ़वा। इहा के लिए समझाबै ला गेल हमरा मारला। गई दैया रे दैया, दुनू के घर से किया निकाल दै छै तू? उ सबके बोल जब लाला को दैला, हम कहल हम जिंदा में नहीं करबे ककरो अलग। त दुनू के घर से निकाल द। आँय? लड़ै ला सन जे करै छै ने, आँखि में तकवा भोंकि के आँखि निकालि लेतै। आन्हर भऽ जेतै तऽ देखेबे नहि करतै लोक, लड़बे नहि करतै। बेटी एल, तू घबरा नहि, हम दुनू प्राणी आबि गेलियै ना, आब चलो ना। देखै छियै किया बजै छ? हाँ, ये तऽ कहियौ तऽ। समझा बुझा हमर देबै बाबू ये। के की बिगड़ने हमर बाबू? कोन समझा छलै, आँय? ए बेचारा जे छत राज कथी ला लगल के आ बुरारी में एकटा रोटी खाते सुख चैन से रहते, आ से जे छै दुनू मौगी, बाप रे बा, ककरो ने गाँव घर में चलो ती घबराबत नहि। ककरो आ रैया के चाहिए, हम फैसला करिए के जेबै। हाँ, हाँ, सही बात। ओइ के धोचिया, तू कथी बुझली? तोरा गेहूं बांट के दे देबौ, तोर भतार के लगाल हौ। ओइ के धोची, कथी, कथी? तू गहूं देबी केना? जे नहि देबै, देबी केना नहि? आँय? तू ही नहि लेबी। देबौ। नहि, कथी तू बुझि लेलही? हाँ, तू कथी बुझि लेलही? बारहो मास बाहर में रहलन आ घर आके हुकुम चलबैया जे हमरा गेहूं बाहर बांट में के छलियै तऽ अपन जे गेहूं पेट के बांट के कमाइ दे। खाइ छलियै। ओहो। तोहर भतार के नहि, जे तू गहूं अपना ला राखि लेलियै, जे दुनू के हक है। बुढ़वा दू गो बेटा के दऽ कहियो। फसल बनाबे करै छै तऽ हम जाइ छी दौड़ के, आ ई धोतिया एलै तऽ कहतन हमरा गेहूं दे। तू गेहूं ले देबी, तोरा कथी ला, तोरा एते ताकत हो गेलौ, तोरा एते ताकत हो गेलौ, तू गेहूं ले के देबी, तू गेहूं ले के ताकत हो गेलौ, तोरा एते ताकत हो गेलौ। होय, होय, धोतिया? धोतिया नहीं तऽ। धोतिया उन्नी तो हाथ नहीं लगे है तोरा कहत न हो सुटिया कहि कहि के कथि पिल्ली नहीं तो बुझली कथि देवे त देवे सुखौनी धरल को सुखौनी धरल को धोचिया गेहूं तो सुखल आ मोटा जे बीमारी जे पकड़ लेलक फक फकी के उन त फक मोटानी त फक फका लेकिन सुखौनी नहीं नी कैला देखै छी सब दूर दूर में जाइले गे 10 गो निकाल को त नीक छे आ नगर के लोग थूक धरे ने देखै छी खाली तोर ऊपर से करते छी धोचिया तू कथि कथि बुझ लिया दूर कथि बुझ लिया हां धोचिया कहि गेहूं लेतन गेहूं गेहूं में में नहीं देबो कहू गहूं त केकरो ना होतै छीन देबो लेकिन गेहूं देबो ना कथि छी कथि कर देबी तू कथि कर देबी कथि कर देबो कथि समझ लेनी खाली हमरा सुआ के आवे दही बुट्टी बुट्टी कटवा देबो फरसा लगा त भतार त काट देतो दोसर के किया ने काट के कहिया कन का हाथ लगा के छोड़ देतो जा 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 देखा खाओ ये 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 मर जतई बुझा हमरा मार ये शुक्र मनाओ कि हम अहाँ के श्यामे छी नहीं त पांती बुझियो ये हमरा धक्का मारे छै सुनो या नहीं आओ अगर हमरा पाहुन अहाँ सब मानै छी त अत बैसू बैसू पाहुन त मानते छी लेकिन कुटनी वाला बात नहीं बाजू बोलना वाला बात नहीं बाजू कह दियो अहाँ त बाजबे नहीं करू छोटकी बहुत अहाँ लबर लबर बाजै छी की बुझै माता छले पंचायती काका के लिए जब बुढ़वा के 1 महीना उ खेते 1 महीना उ खेते त बाहर में जाके बैठले त बुढ़वा के बना के खियाबे करे नहीं खते त अहाँ त दोगला दोगली वाला बात बोल के चल जाइ छियै। अरे ये त बुढ़वा क्या गोरा है अकेला बुढ़वा छै अहाँ के दू रोटी बना के दे में अहाँ के बड़ भीड़ पड़ जाइए अगर ओते भले त कहू न ल के चल जाइ ना त हम आइ सुबह शाम खिएबै हम त याद न छूट जेतै ये फोफी दाई उ बात नहीं है अभी जे जगह जमीन के छै आधा बांट के लेबै सब चीज में आधा लै छै त बना के खियोते नहीं ह हमें बना के छी हैं गांव घर के टोला पड़ोसा के लोग के जे छै मोजरा नहीं दै छियै आ हार का के हम ननद दोसी के हम फोन केलियै कम से कम एकरो सबके त अहाँ सब मोजर दियौ से कहियो कोनो मोजरे नहीं है। हां की कहै छी दा हमर बाबू के ठठिया दे है खाली बेरी बेरी कथी लै हमर बाबू की बिगाड़ एकरा सबके सबके जे दम पैते पड़ देला मैं अखन तक हम नहीं बचबे जब तक जिंदा रहबे तब पंचायती करू उचित पंचायती करू आ नहीं त पंचायती एने घुसे के बैसू एने घुसे के बैसू एने जाओ लिया पंचायती करू बढ़िया से। अहाँ सब जे अपना दुनू दियादनी में झगड़ा लड़ाई करे छे त बुढ़वा के किया मारे छे? किया मारे छे हमर बाबू अहाँ के बुढ़वा बीच में किया आवे है छोड़ावेला छोटकी पुतल के छोड़ावेला आवे त मार खल के। अरे बुढ़वा एते नहीं नहीं जब बुढ़वा या बहुत दुनू त आपस में मार कट जाब या तो यहाँ के कपार ई फोड़ जाती या तो अहाँ आकरा कपार फोड़ देबै आ झूठो में पाई करी लग जात हमरा अहाँ से स्टाम्प पेपर पर साइन करवा दियो ई मोटकी बुढ़वा के रखते कि ना आ नहीं रखते त जीव का निकालब खेती तब होते ना। अरे कोनो स्टाम्प पेपर पर साइन नहीं हेतै कुछो नहीं हेतै। जे बुढ़वा मेहनत मजदूरी क क एते अरज के देलक हां आ ते हा बुढ़वा के यहाँ सब मारै छियै सएह कनि कहि दियौ एकरा सबके बेशर्मी सबके कोई ना शर्म नहीं होय छै। कोई बात नहीं सब जे रहे गेहूं के कोटा वाला के कोटा वाला गेहूं के लेते हम लेबै की लेते ई फैसला क दे। ये दुनू दियाद के मिल के गहूम कोन गहूम हम गेहूं लेके आबै छी देखाओ। यो पाहुन ओइ कोटे वाला गहूम ला दुनू जे छै कटम कट हो जैत। लो ये 10 किलो गेहूं है के या गहूम है। हां या गहूम बुझिए आगा खोलू त अही गहूम ला मार कट देखिए कोन गहूम है। हां यही गहूम ला झगड़ा होय छै भोरे से ई दंदनाइ छै आ दुनू तोरा डंडा नहीं धैले हो तोरा धैले हो जब तू सनसनाइत रहे है गहूम साफ सुथरा है। अभी त डीलर हियां से लइए कहिए लेवे कल कया गहूम त एकदम चकाचक चकाचक गहूम छै। यह गहूम खाते झगड़ा यह गहूम काल छै मान जरी ये गहूम है कोटा जो उठा के ले त सनसनी दन। बाबू हम तोरा कहै छियै दुनू में से जे भी दे तोरा खाइला खाला अपन बथानी में पड़ल रह अंगना में ये बता दुनू धोछी तोरा मार देतो। हमरा कोई ने दुनू में से कोई ने बढ़िया देते मानदान करैया नहीं दे ना न तो दुनू के घर से निकाल दा। ओ तैसे निकल के जाओ अपन दुनू करा रहो कत जाबे निकल के जाओ कहां कहलौ की झगड़ा के जड़ है यहाँ के गहूम। हां एना करे छियै कथी ई गहूम में या त काल जब है हाँ। तो गहूम के लेके अपना सब चले जाय छियै सबसे नीक जब गहूम नहीं रहते नहीं झगड़ा हेतै। हां के सबसे सिंपल एक नंबर बात रहते ओने तो अपना गहूम सधल छै आटा नहीं छै से रोटी खैतो इएह चलक बुद्धि में काज करबै ना है के ठीक छै। ई फैसला भेलै पाहुन। अरे फैसला इएह भेल कि एना करू आपस में दुनू झगड़ा लड़ाई नहीं करू। हां बुढ़वा के देखियो 2 गो 4 गो रोटी बना के बानू गहूम बानू। अरे गहूम बान्हबे करू 2 गो 4 गो रोटी बना के दऽ देबै बुढ़वा खेतै अपन बथान पर पड़ल रहतै। हां की देबै की नहीं देबै? देबै किया नहीं भोर के अहाँ देबै साँझ के उ देबै। हां देबै ठीक छै देबै ना हां देबै देबै आइ काल्हि के झगड़ा लड़ाई नहीं हेतै ना झगड़ा नहीं होतै। चल आब मान जाइ रहै कन अहाँ के गहूम गहूमे ने जाइ रहै त ई गहूम में आधा आधा क दियौ ना। अच्छा आधा आधा क दियौ। हां क दियौ आधा आधा। एकरा उठाउ त हमरा माथ पर लाउ जोखबा कनिक से लाइट दे आधा आधा आ दुनू के एके रंग बंटवारा करबो। अरे अब ई गहूम नहीं रहतै नहीं झगड़ा हेतै। अब ई गहूम के लऽ के जाइ छी ई गहूम लऽ के हम अपना ओतऽ जाइ छी। चलू ये अपना ओतऽ ले जनी के सराय है की ठीक छै दुनू मुख जे कुछ कह के त दिया लठिया अगर दुनू जे सार पारा जका झगड़ा करतै त ई करथिन अपन घर से बाहर निकल ठीक छै अपन लड़े जाथिन। ये फोफीदार अरे जाओ ना भौजी अहाँ दोसर लाइन लऽ लिअ ना ले लू ना लऽ लिअ हे भगवान ई मटकी के कारण भेलैया तोरा कारण भेलौ हमरा कारण भेलैया। झगड़ा पहले क्या कलकै? झगड़ा तू उठैली झगड़ा हम कलिए यहाँ कलिए दुनू के झगड़ा कलिए। धोछिया गहूम लेके त चल गेल दुनू दियादनी लड़ मर करके। नीक भेल नीक भेल आब बुद्धि कम से कम ठिकाना आयत ठिकाना आयत दूर जाओ। ये हमर सबके बुद्धि त ठिकाना गेलै मगर अहाँ सबसे दोगली कुटनी छी। अहे फोन कलिए बोलै जइया कोन जरूरत छल अहाँ के बुलाबे के? अहाँ के घर में जे कुछ होय त हम जाइ छी कहला दोगली कुटनी नहीं। अच्छा ठीक है हम दुनू दियादनी त एक भ गेलियै लेकिन अहाँ बीच में फंस गेलियै अहीं सबके जड़ छै। सब ऐतन हमरा घरे त धोच्चा से के बाजार खसा देबै हम। दूर जाओ दूर जा देबै। निकलू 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 घर से। जताय गदाय निकलू निकलू हमरा घर से निकलू। बाप रे बाप अब ये सुटकी पीली लेखा भागो एतऽ। ठीक भेल ठीक भेल धोछी सबके देख लेलियै सब्सक्राइबर बाबू हैं। अरे नीक बात समझाबे के कारण जे छै हमरा कहै छै दोगली कुटनी। गांव घर में अक्सर एहन होइ छै कि महिला सब छोटा छोटा बात पर जे छै आपस में घर में लड़त आ तेसर जे छै बाजी मारि लै छै। की भेलै, जाय गहूम के लिए जे छै दुनू दियादनी में लड़ै छलै, हौआ नंदोसी लऽ के चलि गेलै, बाजी मारि लेलकै, मुँह तऽ भऽ गेलै अपना सन के, हैं नहि ओकर भेलै नहि ओकर भेलै, तेसर के भऽ गेलै। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी जेना ई दुनू केलकै हन ओहि तरह अहाँ सब नहि लड़ब। हम तऽ कहै छी परिवारमे मेल मिलाप जते रखबै ओते नीक रहत, आ नहि तऽ एहि तरहसँ लड़बै तऽ तेसरके मौका मिल जायत आ मौकाके फायदा उठा लेत, जेना जेकर नंदोसी उठेलकै। ताहि दुआरे अहाँ सब भी एहन नहि करब जेहन कि ई सब केलकै।